दरभंगा, मुजफ्फरपुर, सीतामढ़ी, सहरसा, मधुबनी, बेगूसराय, कटिहार, अररिया इत्यादि ई सब तऽ मिथिला के जिला भेलै। लेकिन अहाँके पता है मिथिला के शहर सबके नाम केना पड़ल छै? तऽ चलू देखऽ के वीडियो में कि शहर सबके नाम केना पड़ल छै। दरभंगा तऽ कहल जाइ छै कि दरभंगा शहर के खोज दरभंगी खान द्वारा कयल गेल छै, लेकिन एकरा बारे में बेसी किछु पता नहि छै। तऽ दरभंगा शहर के नाम आयल छै द्वारभंगा या तऽ दारीभंगा से, जकर अर्थ छै बंगाल के दरबज्जा। दरभंगा भारत के सबसे पुरान शहर में से छै। एकरा बिहार के सांस्कृतिक राजधानी और मिथिलांचल के हृदय के रूप में जानल जाइ छै। मधुबनी तऽ मधुबनी नाम आयल छै मधुबन शब्दसँ, जकर अर्थ छै मधुक जंगल या तऽ शहदक जंगल। मधुबनी नामके एकटा आर अर्थ होइ छै जे छै मधुर वाणी, यानी मीठी भाषा या तऽ मीठी बोली। मधुबनी अपन मिथिला पेंटिंग ला बहुत प्रसिद्ध छै। ई पेंटिंग सब बेसीतर महिला द्वारा बनायल जाइ छै, जाहिमे ओ अपन संस्कृति आओर परम्पराके दर्शाबै छथिन। सीतामढ़ी तऽ सीतामढ़ी ई नाम पड़ल छै सीता माता पर, जे एहि जगह पर प्राप्त भेल छलखिन हेँ राजा जनक जी के धरती मातासँ। सहरसा सहरसा नाम आयल छै सहर्ष संस्कृत शब्दसँ, जकर अर्थ छै आनन्दसँ लदल। सहरसाके मिथिलांचलके प्रमुख क्षेत्रके रूपमे देखल जाइ छै। तऽ अहाँ कोन शहरके भेलहुँ से हमरा कमेंट्स बताउ, और पार्ट 2 में हम कोन कोन शहर पर वीडियो बनाबिए सेहो बताउ।